अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। भजन 120 भजन संहिता के श्रृंखलाक माला के नव कढ़ीक लग हमरा सब गोटे के लऽ अनैत अछि। 15म भजनक एकटा गुच्छा अछि। एहिमे अहाँ बाजि सकैत छी कि 120 भजनसँ लऽ कऽ 134 भजन धरि एहि कढ़ीक एकटा गुच्छा अछि आ एहिक ऊपर ई आधारित अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी वा बाजल जाइ छै जे ई एहिटा बातके विद्वान बड ऊँच दृष्टिकोणसँ देखैत छथि आर एहि गुच्छाक एहि श्रृंखलाक बड ऊँच कोटिके भजन ओ कहैत छथिन। इब्रानी भाषाके एकटा भजनकार आर एहि बातक कहैत छथि कि जे एहि भजनमे तीर्थ यात्रीके विषयमे संज्ञात्मक दृष्टिकोणसँ बतायल गेल अछि कि जहन अहाँ तीर्थ यात्रामे छी तहन अहाँ कोन तरहे परमेश्वरक लग जायमे अपन मनक तैयारी करबैक, भजन गाबैत झूमैत प्रभुके महिमा करैत अहाँक बाट कटेक, एहि विषयमे एहि भजनमालामे एहि श्रृंखलामे हमरा लोकनि परमेश्वरक वचनक देखैत छी। एहि बातक ओ सब अनुभव कयने छलाह जहन ओ बेबीलोनक दासत्वसँ पुनः एक बेर छोड़ि कऽ, अर्थात ओहि ठामसँ छूटि कऽ ओ सब पुनः जेरूशलेमक यात्रा कयने रहथि। जहन ओ सब बेबीलोनक गुलामीसँ छुटकाराक बाद यरूशलेम घुरि कऽ आबि रहल छलाह तहन ओ सब एहि भजनक आवश्यकता महसूस कयने रहथि। एहि बातक एजराक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 9 पद में बतायल गेल अछि। ओ सब एजराक संगे बेबीलोनक गुलामी सँ छूटि कऽ यरूशलेम आबि रहल छलथि। आ यैह एजराक अर्थात परमेश्वरक दास एजराक ई बात बड नीक लागलनि जे किछु लोग हुनका संगे आबि रहल छलनि। जेनाकि इतिहास बताबैत अछि कि जतेक लोग ओतऽ छलाह ओहिमे सँ बहुत कम लोग हुनका संगे आयल रहथि। ओ सब अपना संगे अपन अपन परिवारक सेहो लऽ लेने रहथि, जाहिसँ ओ सब बेबीलोन के यात्रा आरम्भ कयलथि। यैह भजन आगाँ जाकऽ ओहि ऊँच स्तरक ऊपर कथा करैत अछि जाहि विषयमे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सब एहि कारणे एहि भजनक के मालाक एहि भजनक गुच्छाक परमेश्वरक के महानतम ऊंचाई वाला भजनक उपाधि दैत छी। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि तीर्थ यात्री के भजन ई अछि सेहो एकटा एहि भजनक गुच्छाक उपाधि भऽ सकैछ। ओ अपन सेवाक काजक आरम्भ बहुत बाद अर्थात 30 बरख के बाद कयने रहथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी लूकाक रचल सुसमाचार तकर 2 अध्याय आ तकर 41 पद सँ लऽ कऽ 50 पद में। एहि माध्यम में हमरा सब देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक जिंदगी में कतेक ऊंचाई के साथ काज कऽ रहल छलाह। एहिठाम अहाँ ओहि इतिहासक बखान देख सकैत छी भजन 122 के पद 3 में। हमरा सब एहि बातक समाद दैत अछि जे यरूशलेम बनि गेल छलैक एकटा महान नगरीक रूपमे ओतऽ परमेश्वरक नगर प्रतिष्ठापित भऽ गेल छलैक, अर्थात परमेश्वरक प्रजा ओहिठाम समागम कऽ रहल छलाह आओर परमेश्वरक गीत खूब मिलजुलि कऽ गाबैत छलाह। पेंतीकोस्तक दिन मिलापवला तम्बूक एहि बातक विषयमे गाओल गेल रहैक। एहिठाम एकटा बातक आओर बतायल गेल अछि जे परमेश्वरक वचन जे महत्वपूर्ण अछि आत्मिक सेहो अछि, मुदा अहूसँ बढ़ि कऽ अहाँ देख सकैत छी कि परमेश्वर स्वयं अपन वचनक बड आदर करैत छथि। तहन अहाँके मोनमे एकटा गुदगुदी सेहो भेल होइत कि एहि भजनक लेखक के रहथि। बहुत लेखक सब एहि भजनक ऊपर बड रुचिकर बखान राखैत छथि आ ओ सब कहैत छथि कि जिनगीक एहि तरहक होइत अछि जे एकटा महानतम भजनक रचनिहार परमेश्वरक महानतम दास सब छलाह। मुदा एहिठाम किछु भजन भजनक पोथीमे अछि जिनका विषयमे कोनो स्पष्ट बात नहि कहल जा सकैत छै वा एहि विषयमे कोनो रिकॉर्ड सेहो नहि भेटैत अछि कि ई सब भजनक लिखनिहार के रहथि। प्रभुक लग उद्धार पाबैवला लोक छलाह। एहि हिसाबे अहाँ आबि कऽ देख सकैत छी कि पवित्रतामे जे केओ शोभायमान भऽ कऽ अपन प्रभुक लगमे ठाढ़ छथि वएह एहि भजनके पराकाष्ठाके बुझि सकैत छथि। अब हमरा सब 120 भजनसँ प्रभुक संगे यात्रा आरम्भ करैत छी। आउ आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। संकटक कालमे हम यहोवाके बहुत बेर पुकारबेक, शोर पाड़बेक और ओ हमर सुनि लेलखिन। एहि तरह भजनकार आरम्भ कऽ रहल छथि। तहन हमरा संगे देखियौ पहिल पदके। संकटक कालमे हम यहोवाके शोर पाड़बनि और ओ हमर सुनि लेलखिन। हे यहोवा, असत्य बाजऽवला के मुखसँ, छली जिह्वासँ हमर रक्षा करू। एक बेर आर ध्यान दियौ, ओ कहैत छथि कि हे यहोवा, असत्य बाजऽवला के मुखसँ आ छली जिह्वासँ हमर रक्षा करू। हे छल करऽवला जिह्वा, अहाँके की भेटल और अहाँक संगे और बेसी की कयल जाइक? वीरक नुकीला तीर और बाजूक अंगार अहाँक लग आबैछ। हाय हाय, हमरा मेषमे सँ हमरा परदेशी बनि कऽ रहल करू। और एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ तम्बूमे छलाह ओ सब केओ परमेश्वरक वचनक विषयमे जानबाक कोशिश कऽ रहल छलाह। जतेक लोग बेबीलोनसँ यरूशलेमक लेल अपन यात्रा आरम्भ कऽ देने रहथि, उद्देश्य रहनि परमेश्वरक नगरी के पुनः स्थापना, अर्थात परमेश्वरक नगरी के जीर्णोद्धार। एहि तरह ओ सब ओतऽसँ चलल छलाह जाहिसँ परमेश्वरक नगरीके ओ सब पुनः जीर्णोद्धार कऽ सकैत, किएक तऽ प्रभुक इच्छा रहनि। हम तऽ मेल चाहैत छी, एकटा पद और देखियौ 7, हम तऽ मेल चाहैत छी मुदा हमरा बाजने रहै जे ओ लड़ऽवला चाहैत छथि। ई महानतम पवित्र भजन अछि, अद्भुत भजन अछि आ ई बात आजुक सन्दर्भमे बड नीक अछि, किएक तऽ प्रताड़ित मानव जातिके लेल, प्रताड़ित जतेक मनुख छथि हुनका लेल विशेष कऽ कऽ बड नीक भजन अछि। किएक तऽ इसराइली राष्ट्रक लेल एहि कालमे एहि तरहके स्थिति भऽ गेल रहनि, ओ सब पुनः एक बेर आर दासत्वक जिंदगीमे जा कऽ अपन प्रभुसँ फरक भऽ गेल रहथि। एहि बातक उत्पत्तिक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 2 पदमे सेहो बखान करैत गेल छै, अर्थात ओतौ एहि बातक बखान भेटैत अछि। दोसर बातमे अहाँ देख सकैत छी कि हे यहोवा, ओ कहैत छथि, हमरा दुष्टक हाथसँ बचा कऽ राखियौक, जाहिसँ प्रभु हम अहाँक शरणमे रहि सकी। यात्री सभक यहूदाक पहाड़ी देखैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यात्री सब यहूदाक पहाड़ीके देखैत छथि। एहि बातक अहाँ कतऽ पायब? ताहि बातक अहाँ 121 भजनमे देख सकैत छी, किएक तऽ एहिठाम ओहि बातक बतायल गेल अछि कि ओ सब यरूशलेमक यात्रा पर छलाह। आराधना ओ सब प्रभुके कऽ रहल छलाह, किएक तऽ हुनका सभक यात्रा आरम्भ भऽ गेल रहनि, अर्थात ओ सब ओतऽसँ जेरूशलेम अयबाक हेतु कूच कऽ चुकल रहथि। यरूशलेमक यात्राक आरम्भ ओ सब कऽ देने रहथि। हम अपन आँखि पहाड़क दिस लगायब, हमर सहायता कतऽसँ भेटत? भजनकार एहिठाम बोलैत छथि। ओ कहैत छथिन कि हम अपन आँखि पहाड़क दिस लगायब, हमर सहायता कतऽसँ भेटत, कतऽसँ आयत? भजन 121 तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। पद बड मीठ अछि। ई पद बताबैत अछि कि हम जानैत छी कि हमर सहायता मात्र प्रभुक दिससँ आबि सकैछ। एहि अभिव्यक्तिक एहिठाम बड स्पष्टताक साथ बखान कयल गेल छैक। हमर सहायता यहोवाक दिससँ मिलैत अछि, जे आकाश और धरतीके बनौनिहार थिकाह। एहि बातक हम पद 2 मे देख सकैत छी। भजन भेल 121। हमर सहायता यहोवाक दिससँ मिलैत अछि, जे आकाश और धरतीके बनौनिहार थिकाह। हुनक सहायता परमेश्वरक दिससँ आबैत छनि। एहि बातक एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ स्वीकार कऽ रहल छथि। ओ सब जानैत छथि कि हमरा सब जिनगीके यात्रामे छी। ओ सब तऽ जेरूसलमक यात्रामे छलाह, हमरा सब जिनगीके यात्री छी, हमरा सब जिनगीके यात्रामे चलि रहल छी। मुदा एहि जिनगीके यात्रामे बहुत ठाम पड़ाव अछि, बहुत ठाम दुखद, बहुत ठाम सुखद अनुभव हैत। कहियो बीमार पड़ब, कहियो आनन्दित होइब, कहियो दुखी होइब, मुदा एहि जीवन यात्रामे हमरा सब गोटेके बड सावधान रहबाक अछि, जाहिसँ परमेश्वरक समस्त इच्छा हुनके इच्छानुसार हमरा जिनगीमे पूर्ण होइके। यैह बात इसराइली सब एहिठाम कऽ रहल छथि, कोशिश कऽ रहल छथि। एकटा यात्रीक रूपमे हुनको एहिठाम यहूदाक पहाड़ीक दिस देखबाक छनि। यैह ओ पहाड़ीक दिस इशारा करैत अछि जे पहाड़ी प्रभु यीशु मसीहक प्रतीकक रूपमे एहिठाम राखल गेल छैक। अपन आँखिसँ ओ प्रभुक पहाड़ीक दिस ताकि रहल छथि कि हम ओतबे ताकब, किएक तँ हमर असरा ओतहि अछि। जरमयाक पोथी तकर 3 अध्याय आर तकर 23 पदमे एहि बातक बखान सेहो मिलैत अछि। आ यैह यात्राक ओ भजन छल जेना यरूशलेमक नजदीकीमे लोक एहि बातक बड नीक रीतिसँ गाबैत रहथिन। अन्तमे, हमर प्रभु इस्राएलक उद्धारकर्ता थिकाह। ओ अहाँक पैरक खसैसँ बचौताह और अहाँक रक्षा करता, जाहिसँ अहाँ कहियो एम्हर ओम्हर नहि जाउ। किएक तऽ भजनकार एहिठाम कहैत छथिन कि हमर जे रक्षाकर्ता छथि, हमर जे उद्धारकर्ता छथि, हमर जे प्रभु छथि, ओ कहियो ऊँघाय नहि छथि, हुनका औंघी नहि आबैत छनि। सुनू, इसराइलक रक्षक कहियो नहि ऊँघताह आ नहि कहियो सुतताह। एहि बातक एहिठाम 3 पद आ 4 पदमे बतायल गेल अछि। भजन भेल 121। ओ अहाँक पैरक कहियो मुश्किलमे नहि जाय देथिन, किएक तऽ ओ अहाँसँ नेह राखैत छथि, ओ अहाँके छोड़ाबऽवला छथि, अनेरे ओ अहाँके संकटक अवस्थामे कहियो नहि धकेलथिन। यैह बात हमरा सब गोटेके बड गंभीरताके साथ सिखबाक अछि। तहन अहाँ बुझि गेल होबै कि एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हँ पद 3 आ पद 4 मे। भजन भेल 121। आ नहि तऽ दिनके रौदासँ आ नहि रातिके चाँदनीसँ अहाँके किछु हानि होइत। यहोवा समस्त विपैतसँ अहाँक रक्षा करताह, ओ अहाँक प्राणक रक्षा करताह। यहोवा अहाँक बहुत नीक छथि, किएक तऽ ओ सब गतिके जानैत छथि जे अहाँ कतऽ ठाढ़ छी आर आजुक दिनमे अहाँ की आवश्यकता अछि। तहन अहाँ देखियौ हमरा संगे एकटा पदके, पद 7 के, यहोवा समस्त विपैतसँ अहाँक रक्षा करताह, ओ अहाँक प्राणक रक्षा करताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि आजुओके परिप्रेक्ष्यमे यहोवा अहाँक लगमे ठाढ़ छथि, ओ अहाँके शोर दऽ रहल छथि, ओ अहाँके पुकारि रहल छथि कि हमरा लग चलि आउ। पहिल पतरसक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 5 पदमे एहि बातक बड स्पष्टताके साथ अभिव्यक्तिकरण कयल गेल छैक। आर एहि पदक दोसरो तरफसँ हमरा सब अपना अपना रीतिसँ देख सकैत छी वा देखल जा सकैछ। मुदा हमरा सभक दृष्टिकोण, हमरा सभक नजरि प्रभुएक जकाँ रहैक, हुनक आज्ञाक जकाँ रहैक, तहने हमरा सब हुनकासँ किछु पाबि सकैत छी वा प्राप्त कऽ सकैत छी। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ बढ़ैत छी। हमरा सब अखन यरूशलेमक यात्रामे छी आ लोक सब अर्थात इसराइली सब यरूशलेमक यात्रा कऽ रहल छथि। ई तेसर उपाधिक भजन अछि। भजनकार सब कहैत छथिन कि ई तेसर उपाधिक भजन अछि। भजन 120 मे हमरा सब यहूदी लोकक दुख आ हुनक दुखद अवस्थाक देखलहुँ हेँ। ओ सब पड़ोसी लोकसँ कतेक प्रताड़ित भेल छलाह। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ बढ़लहुँ जे ओ सब कोनाक बाटमे आबि कऽ प्रभुक धन्य कहैत छथि आ अपन सहायताक हेतु ओ सब पहाड़ीक ऊपर अपन आँखिके लगौने छथि। एहिठाम पहाड़ी शब्द प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके प्रतीक चिन्हक रूपमे देखायल गेल छैक। ओ सब यरूशलेमसँ बड अद्भुत नगरमे आबि रहल छथि, अर्थात ओ यरूशलेम जे एकटा बड अद्भुत नगर हुनका सभक लेल रहनि, ओ ओते आबि रहल छथि, अखन पहुँचल नहि छथि, ओ सब बाटेमे छथि। हमरो सब मित्रवर अपन अपन जिनगीक यात्राके बाटमे छी। हमरा सबके अपन अपन जिनगीक बाटक बड नीक रीतिसँ निभेबाक अछि, एहिमे चलबाक अछि। जहन लोकसभ हमरासँ बजलाह, जे हम यहोवाक भवनक दिस चली तहन हम आनन्दित भेलहुँ हेँ। भजनकार कहैत छथि कि जहन लोकसभ हमरासँ ई बजलाह जे हम यहोवाक भवनक दिस चली तहन हम आनन्दित भेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम देख रहल छी 122 भजनक के 1 पद में। आगाँ एहि तरह बतायल गेल अछि, हे यरूशलेम, अहाँक फाटकक भीतर हम ठाढ़ भऽ गेल छी। एहिठाम भजनकार एहि रीतिसँ बाजि रहल छथि कि हे यरूशलेम, हम अहाँक फाटकक भीतरमे आबि कऽ ठाढ़ भऽ गेल छी। हे यरूशलेम, अहाँ तऽ एहन नगरीक समान भऽ गेल छी जेकर बाड़ी एक दोसरसँ निकलैत अछि। ओतऽ याहक गोत्र आ गोत्रक लोक यहोवाक नामक धन्यवाद करबाक लेल जाइत छथि। ई बात इसराइलक लेल साक्षी अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब अपन यरूशलेमक यात्राक बाटमे छथि आ परमेश्वरक कयल गेल काजक ओ सब स्मरण कऽ रहल छथि आ हुनका धन्य बाजि रहल छथिन। बहुत पैघ यात्राक बाद आब ओ सब यरूशलेमक फाटकक लग आबऽ आबऽ पर छथि वा ओतऽ आबि कऽ ठाढ़ हुअवला छथि। ओ सब अपन आँखि मन्दिरक ऊपर टिकौने छथि आ मन्दिरक ऊपर सोनाक कयल गेल काज चमकि रहल अछि आ ओहिठाम ओ सब देख कऽ बड पुलकित भऽ रहल छथि, आनन्दित भऽ रहल छथि, हुनक मोन बड अन्दरसँ खुश भऽ रहल छनि। एहिठाम अहाँ भविष्यवाणीक किछु बातक सेहो देख सकैत छी कि जँ अहाँक उद्धारक अनुभव भऽ गेल अछि तहन अहाँ एहि बातक अपन जिनगीमे बड पराकाष्ठाके साथ देख सकैत छी। यैह बात अहूँक बुझबाक अछि। ओ कहैत छथिन कि हे यरूशलेम, अहाँक फाटकक भीतर हम बड आबि गेल छी वा आबि कऽ ठाढ़ भऽ गेल छी। हे यरूशलेम, अहाँ तऽ एहन नगरीक समान भऽ गेल छी जेकर बाढ़ि एक दोसरसँ मिलैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी ओतऽ याहक गोत्रक लोक यहोवाक नामक धन्यवाद करबाक लेल जाइत छथि। ई बात इसराइलक लेल साक्षी अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी भजन 122 आ 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। बहुत पैघ यात्राक बाद ओ सब अब एक बेर आर ध्यान दियौ कि बहुत पैघ यात्राक बाद ओ सब एक बेर और यरूशलेमक फाटकक लग आबि कऽ ठाढ़ हुअवला छथि वा हुअ पर छथि। ओ सब अपन आँखि मन्दिरक ऊपर टिकौने छथि आ मन्दिरक ऊपर सोनाक कयल गेल काजक चमक कऽ देख कऽ आनन्दित भऽ रहल छथि, पुलकित भऽ रहल छथि। हुनक मन गदगद भऽ रहल छनि अन्दरसँ। भविष्यवाणीक बातक सेहो एहिठाम बतायल गेल अछि। किएक तऽ हमरा सब अपन अपन जिनगीक यात्रामे छी। हमरा सभक जिनगीक यात्रा समाप्त हुअ हुअ पर अछि। हमरा सब देखैत छी कि कहियो कहियो जिनगीक बाटमे, जिनगीक यात्राके बाटमे हमरा सब बहुत बेर उद्विग्न भऽ जाइत छी। कोनो तरहक तकलीफ भेल हमरा सब उद्विग्नतामे आबि कऽ सब बातक निरस्त कऽ दैत छी। तहन ओ सब अर्थात इसराइली सब जहन यरूशलेमक यात्रामे छथि तऽ ओ सब देखियौ कतेक नीक रीतिसँ बाजि रहल छथि कि हे यरूशलेम, हम अहाँके फाटकक भीतरमे आबि कऽ ठाढ़ छी। एकर मतलब इएह भेलै कि ओ सब ओतऽ आबि कऽ परमेश्वरक मन्दिरक दिस अपन अपन आँखिके गड़ौने छथि, जाहिसँ परमेश्वरक मन्दिरक महान सुन्दरताके ओ अपन आँखिसँ देख सकथि। ई हुनका सभक एकटा मनोवांछित इच्छा रहनि आर एहि इच्छाके पूर्ण करबाक हेतु ओ ओतऽ जा रहल छलाह। मुदा अखन तक ओ सब ओतऽ पहुँचल नहि छथि, मन्दिरक लग पासमे आबि गेल छथिन। एकर मतलब इएह भेलै कि हुनका सभक यात्रा अखन धरि पूर्ण नहि भेल रहनि। हमरो सब अखन अपन जिनगीक यात्राके पूर्ण नहि कयने छी। हमरा सब केओ केओ पहुँचऽवला छी, केओ केओ बीचेमे छी वा केओ केओ यात्राके आरम्भ कयने छी। अवस्था मुदा जे रहैक, हमरा सभक बड्ड सम्हरि कऽ, सावधान रहि कऽ एहि जिनगीक यात्रामे रहबाक अछि, जाहिसँ जिनगीक बाट दऽ कऽ हमरा लोकनि सम्हरि सम्हरि कऽ आगाँ डेग बढ़ाबी आ आगाँ प्रभु यीशु मसीहके राखी, जाहिसँ हुनक परम शान्तिक अनुभूति हमरा सभक जिनगीमे बेर बेर होइत रहैक, जाहिसँ कोनो परिस्थितिमे हमरा सभक मोन छोट नहि होइक। यैह बात आजुक परिप्रेक्ष्यमे बड्ड आनन्दमय अछि, सिखबावला अछि। जँ एहि बातक अहाँ सीख रहल छी, जँ हम सीख रहल छी, कतेक आनन्दमय कथा भेल। अब हम कनेक अहाँक ध्यान प्रभु यीशु मसीह के मानवीय स्वभावक दिस लऽ जा रहलहुँ हेँ। जहन प्रभु यीशु मसीह एहि संसार में हाड़ मौस में खूब विनीत भऽ कऽ, सरल भऽ कऽ मनुख जाति के बीच में अवतरित भेलाह, तो स्वयं के बहुत दीन कऽ देलनि, स्वयं के बहुत विनम्र कऽ देलनि, बहुत छोट कऽ देलनि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि ओ स्वयं के शून्य कऽ देलनि, जाहिसँ ओ अपन जिनगीके बाटमे, जिनगीके यात्रामे जतेक काल धरि हुनका एहिठाम रहबाक रहनि, ओ अपना आपके बहुत नीक रीतिसँ सन्दर्भित कऽ कऽ मनुख जातिक लेल समर्पित कऽ देलनि। एहि तरहक प्रेम ओ देखा देलखिन जाहिसँ मनुख ई बुझे कि प्रभु अर्थात पिता परमेश्वर हुनक सृष्टिकर्ता हुनकासँ कतेक नेह राखैत छथि। अर्थात एहि जिनगीके बाटमे, एहि जिनगीके यात्रामे हमरा सब गोटेके विनम्र बनि कऽ पिताके वचनक ऊपर ध्यान करबाक अछि। तैं यीशु कहलनि कि सावधान रहब, अहाँ ताहिसँ परीक्षामे नहि पड़ी। जँ अहाँ सावधान नहि रहबै तऽ अहाँ परीक्षामे पड़ि सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ जिनगीके यात्रामे अखन छी। केओ दुपहरियामे, केओ भिनसरमे वा केओ साँझमे। अर्थात केओ केओ यात्रा आरम्भ कऽ चुकल छथि, केओ यात्रा आरम्भ कऽ कऽ बीचमे फसल छथि, आगाँ बढ़ि रहल छथि, आर केओ केओ अपन जिनगीक यात्राके समापन कऽ रहल छथि, समाप्त नहि भेल छनि। मुदा तीनूके जिनगीके यात्रामे बड्ड सावधानीक आवश्यकता अछि। होशेक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 4 पद आ तकर 5 पदमे एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। अर्थात होशेक पोथीमे एहि बातक भविष्यवाणीक रीतिसँ लेबल गेल छैक। किएक तऽ इसराइली सब किछु काल धरि बिनु राजाक रहताह, सेहो ओतऽ एहि बातक बखान मिलैत अछि। जँ अहाँ होशीक पोथीक देखबैक 3 अध्याय तकर 4 पद आ 5 पद तऽ एहि बातक ओतऽ उत्साहित करैत ओ कहैत छथि कि बहुत काल धरि इसराइली सब बिनु राजा के रहताह। जहन हमरा सब इतिहासक पोथी के बखान कऽ रहल छलहुँ हेँ, शिक्षा लऽ रहल छलहुँ हेँ, अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ, तऽ हमरा सब एहि बातक सिखने छी। इसराइली सब किछु कालक लेल बिनु राजाक रहताह, ओतऽ एहि बात स्पष्ट भऽ जाइ छै। बिनु राजाके रहनाइ एकर मतलब इएह भेलै कि पवित्रताके जिनगीमे बेसी सावधान रहनाइ। मान लियौ केओ जँ अहाँके अगुवाई दऽ रहल छथि तऽ जँ अहाँसँ कोनो तरहक गलती भेल वा गलती भऽ जायत तऽ ओ अहाँके सम्हारि लेत, मुदा जहन अहाँ बिनु कोनो अगुवाके यात्रामे छी तहन अहाँके स्वयंके रोज विश्लेषित कऽ कऽ देखबाक अछि कि काल्हि तऽ हम नीक छलहुँ हेँ, भिनसरमे तऽ नीक छलहुँ हेँ, साँझके तऽ नीक छलहुँ हेँ, की आजुक भिनसरमे हम नीक छी? की आजुक भिनसरमे प्रभु हमरा पसन्द कऽ रहल छथि? जँ ई बात अछि तहन अहाँक जिनगीक यात्रा बड्ड प्रसन्नचित्त भऽ कऽ आगाँ जा रहल अछि। भजनकार एहि बातक बड्ड स्पष्टताक साथ एहिठाम 122 भजन बाजि रहल छथि कि अब अहाँ तऽ ओतऽ पहुँचब पहुँचब छी, कतऽ? तऽ यरूशलेम। मुदा अन्दरसँ भीतरसँ पुलकित रहू, आनन्दित रहू आर एहि बातक विनम्रताक साथ स्वीकार करैत रहू। पवित्र आत्मा अहाँक अगुवाई करताह आर अहाँ तरह तरहक बातक देख कऽ, तरह तरहक बातक बुझि कऽ परमेश्वरक महिमाक गाबैत रहबिक। आ पुनः ओ सब यरूशलेममे अयलाह आ ओतऽ आबि कऽ ओ सब 1000 बरखक लेल राज करताह, सेहो एहि बातक दिस इशारा अछि। एहिठाम यरूशलेमसँ मतलब भेलैक एहि संसारमे, किएक तऽ जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर औता तऽ ओ अपन विश्वासीक संगे, अपन स्वर्गदूतक संगे 1000 बरखक लेल एहि संसारमे राज करता आ तकरा बाद ओ अपन लोकक एहिठाम अनंत कालक जिनगीमे प्रवेश करेबाक लेल अपना संगे लऽ जेथिन। एहि तरहक चमकैत बात, एहि तरहक नीक बात, एहि तरहक पवित्र बात हमरा लोकनि भजनक पोथीमे देखैत छी। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ, मुदा हँ, पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।